छियै? हँ, ई सब अपने छै की? आ ई देखै छियै दमकल, इहो अपने छियै। पहिने बाबूके कहैत रहियै लए जाइ लए, नहि लए गेलै। बाप रे, पूरा लबे आइ छै, बड़ी डबल। हँ, देखू ने, अथी अरे, भए गेल छै, अरे, खराब सुनू भए ना। गेल। हँ। ई बेच लिया, एहिमे तऽ ई बेच के तऽ तब 20-25 हजार हेतै। बाप रे बाप, हमरा तऽ दुनू टांग में पायल भए गेलै खूब। हमर बाप तऽ हमरा मारिए देतै। आब कोनो भी बात की तऽ बापे कान छै, बाप पहिले जानतै तब ने। अयो। चोरा के बेच लिअ ने यौ। चोरा के केना के बेच लेबै? लोक देखतै। कोनो गाड़ी में लऽ कऽ बेच दू ने, 20-25 हजार तऽ तब हेतै ओतकरा। हँ, हमरा नहि हेतै। हमर बाबू जएह कहै छै, हम सएह करै छियै। बाबू हमर जे कहै छै सएह करै छी। तकर बाद कथी हमर जरा लव करै छी तऽ कथी तू अपन बाबुए के पूछि के लव करै छी? हमर जरा बियाह करबी तऽ कथी तू अपन बाबुए के पूछि के बियाह करबी? तब कथी? कोनो चीज में बाबुए के पूछि के। हमर जरा बियाह कर ले आ सुहाग रात के दिन तू अपन बाबू हँ, बाबू के पुछबै, ओ दिन ना पूछऽ पड़तै की? गे मैया, तकर बाद कथी तू सुहाग रातो के दिन बाबू के पूछि के हमर लगेबी? हँ, बाबू के पुछबै, केना करबै, तकर बाद तोरा दियेबो की। गे मैया, कोन मुनसा छी? यानी कोनो भी काम करते, बच्चो जन्माइते तऽ बाबुए के पूछते, हो गई जेते तऽ बाबुए के पूछते। तऽ तू हमर लायक कथी छी? तू हमर लागी कथी कर सकबी? तोरा लागी तऽ हम किछो करि सकै छी। तऽ बाबू के पूछ के ना। तब कथी, बाबू से पूछऽ पड़तै ने। चलू ना, बेच दू ना ई। हँ, तऽ से चलू, अहाँ बहुत लोभी छियै। गे माय गे, लोभी छै? कुछो तऽ कीन दे के सकरते ने छै कुछो में बाबुए के पूछैया आ तऽ लोभी। बाबू से लोभी नहि पुछबै तऽ ककरा से पुछबै? कहाँ से पूछबी? चांद सन चेहरा अहाँके, मधुर मुस्कान ये, देख देख के मन पड़ैया सजनी अहाँके गाम ये। बाप रे बाप, आज जे भट्ठा के मालिक जे पैसा देलकै, हाँ, अते काम करै छलियै, गानि बाटे पसीना निकलै छलै, लेकिन पैसा जे देलकै तऽ ओहो पसीना चोकटि गेलै। जाइ छै, आइ चलतै। यौ, एकटा गप कहब? कहू ना। हमरा जा दियौ ने। कतऽ? घर। कथी लए? हमर बाबू से छै, पूछि के आब। गे माय गे, आब तऽ चलि आयल छी तऽ आब पूछे लए कथी लए जेबी? तोरा कथी जाय लए देताव? ये सुनू ना ने। हँ, कहू। लोक के लवर सब कतेक जैसा कीन दैत रहै छै अपन गर्लफ्रेंड के लागी, आ अहाँके कहली दमकल बेचै लए तऽ सेहो कहै छियै बाबुए के पूछि के। तऽ अहाँ हमरा कथी कीन देब? अहाँ कहू ने, कथी की पायल कीन देब ने। हम बाबू से पूछि के आबै छी ने, तब कीन देब ने। सन मुखर अहाँके, मधुर मुस्कान ये, यौ। रूप लगैया। हँ यौ, अहाँके कथी कीन देब? कहलियै तऽ बहुत बाबू से बवाल पूछैत ये। पड़ि जेबै तब कीन देब चांद ने। सन मुखर अहाँके, मधुर मुस्कान ये, देखियौ ने यौ। चांद से सुंदर लगै छै। कतेक पैसा छै ओकर संग? बाप रे बाप। अहाँ संगमे आयल छै? अखन नहि छै, बाबू से लए के आयब ने। गे माय गे। चलते आय आय तऽ बाप रे, रसगुल्ला, पानी पूरी ये जखन के मुंह में हेलो। जेतै कथी यौ? तब चलते। देखू ने, ओकर लग कतेक पैसा छै। काश हम एकर बाप एहन रे के बाप। गर्लफ्रेंड रहती। हाँ। ई ओकर जखन हेयौ, हमरो देतै ने बाबू पैसा तैसा? अहाँ तऽ लागैया कोन जन्म में देत अहाँके बाबू पैसा या नहि। कहना छै 3-4 दिन में नहि एतै पैसा यौ। 3-4 दिन में, 3-4 दिन में तऽ हम मरबै के जीब? हम एखन पैसा के बिन रहले ने जाइ छल हमरा। ए, 3-4 दिन में अहाँके पायल कीन देब बाबू से पूछि के यौ। यौ, कनिक बैठू एतऽ, हम आबै छी ओकर। बस ना, बस। कतऽ का छियै बड? ए बाप रे, देलकै, कहलकै जो जे खाइ के छौ से खोपी। देखै छियै? अहाँ तऽ सब दिन अतक पैसा कमाइत हेबै ने? ए, ई तऽ कही तऽ खर्च करते एलियै। ई तऽ आधा छै मात्र, आओर छै जेबियामे, घरमे 50-60 हजार होइ छै। बाप रे बाप। तऽ अहाँके गर्लफ्रेंड या अछि? नहि, हमरा कोइ कतौ नहि छै बाबा। असगर छियै, असगर खाइ छियै, असगर उड़बै छियै। तऽ हमरा बना लू ने। अहाँके? हाँ। एह, बाप रे बाप, हेतै की? अहाँ जे रहबै ने तऽ अहाँ राखने जेबै रुपैआ बचा बचा के, कमा कमा के अहीँके देबै, बुझलियै ने? हँ, बुझलियै। आ तब पैसो रहतै, अहाँके जे जे मन हैत, पायल किनैके, कानमे बनबैके, बुझलियै ने? आ जते जे जे खाइ पियैके हेतै, सब किछु खायब। एह। तऽ आइसँ हम अहाँके गर्लफ्रेंड नहि? कौआ, हँ, यै। बाबे। ए, ओकरा जरा की करै छै एते सटि सटि कऽ? कुछो ना, कथी करै छै? बैठल छी, नहि देखै छी? अहाँ जाउ ने घर। यौ, तखन से पूछैत रहियै कि हम जाइ छियै घर, बाबू से पूछि के एबै, तऽ अहाँ जाइए ने दैत रहियै। अखन कहै छै जाइ। ए तऽ जाउ ने, जाउ तऽ ने। जाउ ने, अखन पूछब से बाबू के से लव करबै कि नहि करबै, बियाह करबै कि नहि करबै, तब आयब। हाँ। जाउ ने, सब चीज अपन बाबू से पूछब आ पूछते रहब। आब हमरा नहि अछि अहाँ से मतलब। आ छोड़ि दे ने, कला बोल छै अपना आरके, अपना आरके तऽ नहि चलतै। सएह कहै छी, जाउ हाँ। अपन घर। हाँ। बेकार में कथी डिस्टर्ब करतै? जाउ तऽ जाउ, हम जाउ। जाइ छियै तऽ। हाँ, जाउ ने तऽ। जाउ ने तऽ। आ तऽ हमरा के गप सप सच्चे करै चलि छियै। जायब। जाउ ने, बाबू से पूछम। बाबू से पूछ के नहि आयल छी तऽ मुँह ताकैया। हाँ, ये। हाँ ये। बाप रे, हम केहन आदमी छलै ग। पागल से कनि दिमाग घुसै गेल छै। मतलब कोनो भी चीज करै छै ने तऽ कोनो भी चीज बाबुए के पूछै छै। ए तऽ अहाँ ओकरा पाछा कथी पड़ल छै? नहि छी, ओ हमर पाछा पड़ल छलै। एह तोरी के। तऽ ते लागी तऽ कहली चल चल जो, अपन बाबू के पूछ के आबे। तऽ आब घर हमरा नहि छै मतलब। हाँ, ए, अहाँके हम छियै ने अहाँके सएह मतलब। तऽ अहाँ छी तऽ हमरा ककर? हमरा रहत देखै छियै पैसा, जे खेबै पीबै सब भेटतै, बुझलियै ने? हाँ। हे चलू एहि बाजारमे, बुझलियै? हाँ। ठंडा ठंडा पियै छियै, बुझलियै ने? ठंडा पीबै, पानी पूरी आओर खेबै आ तब कतेक मजा एतै ने। ए, अहाँ लग जे जे किनैके हैत ने, साड़ी किनबै कि पायल किनबै ने, ओहो भऽ जेतै। चलू। चलू ने तऽ। चलू चलू, उठू। बाप रे बाप।